सखी लाले बेलाजे पे लाले सरिया, हमर पियावा चलावे डीजल गड़िया। सखी लाले बेलाजे पे लाले सरिया। सब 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 ठीके छै। हाँ, आयल छियै हमरे कनि घुरे फिरे ला, तकर बाद अरे जा जा, ई केना करे है जा, ई तऽ ललमुनिया भौजी के बेटा है कान। ए रखू, तऽ बाद में बात करै छी। जा, हे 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 हे, की भऽ गेल? फेर लगे है मिर्गी चलि एलहुँ। जा जा जा, रे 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 बुआ, बाप रे बाप, क्यों है बोले लोग सब, ओ लोग सब हो जा, की करिए? हे हे हे, नहीं, हमरा कुछ करे पड़ते। अरे लगे जरा जरूरी है कर। बाप रे बाप, जा, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, ये भौजी, ये भौजी, ये दिल में बसलो यहाँ, धड़कन में बसा लिया। अहाँ राजा छी हमार, रानी बना लिया। भागल कछुआ, ये भौजी रे, ये भौजी रे, बाप रे बाप, ये बुआ बच्चा कछुआ भागल है, मुर्गी चलो। ये बोला, ये बोला, ये कत्ता छलै यौ? ये कत्ता बकरी चरबै लए गेलै रे, फिर रे से मिर्गी आबि गेलै रे। रे बोला रे, रे कछुआ गया गया। ये बोला, ये बोला, ये की भगलै हमर बेटा ये? ये कनिया, ये कनिया, ये देखियौ ने हमर बेटा के फेर मिर्गी आबि गेलै ये। अब की करबै ये? कहलियै कि घंटी ओठा कते ठीक कऽ दै छै। ये भाई, ये कुछ करो नहीं, ये भैया, ये भैया, ये कुछ करो नहीं, ये चल चल, ये चलो रे, ये बउआ, ये रे बउआ। गे मेरे, ये भाई, ये बउआ, ये की भऽ गेलै? ये बाबा, ये बाबा, ये गोर लगै छी, ये बाबा, ये देखियौ ने हमरा बेटा के की भऽ गेलै यौ। शुक्र मनाओ जो हम रास्ता में गेल छलियै उमर। ये बाबा, ये बाबा, ये बाबा, कम जल्दी देखो हमरा बेटा के। मुँह लागल छै देह में। बकरिया चरबै छलै ये बाबा। ये देखियौ ने, सब बच्चा मिर्गी आबि गेलै। के बीमारी छै तऽ ई होम्योपैथी के दवाई करबाबै छलैया। कते दिन कहलियै अहाँके नाम की घंटी ओठा लगल। होम्योपैथी के दवाई करबैया? हाँ बाबा, सब कहलकै होम्योपैथी के दवाई करतै ठीक भऽ जेतै। बाबा कनि चल बाबा। होम्योपैथी एलोपैथी सब कहिए आ तैयो नहि ठीक होइ छै हमर कछुआ बेटा। अहाँ तऽ बुझबे ने करै छी जे माय के एगो बच्चा बिना की दर्द होइ छै। गे माय, गे माय, बहुत मांगल चांगल हमर बेटा। आसन धोलै भाषण करे गान करन सुनान, जय जय भैरव जय जय श्याम, तुम करे छै गुण शाम, भोरे आबै शाम के जाबै, फान करे छै चैन कुरन छै शान फरन छै शान कुरन छै जय। गिदा गिदा, ये बाबा कहाँ ठीक हो जाइए? बैगन के भंटा करे छै संता, ले बाबा घंटा होश करे संता, हे बाबा घंटा नहि छी, कछुआ छी। हाँ ना, कछुआ छियै। शांति रहियो की ने। नाम छै, की नाम छै एकर? कछुआ। एकरा बाप के नाम छै बेंग आ माय के नाम ललमुनिया। बाप छै बेंग, बेटा भेलै कछुआ। बाप छै बेंग, बेटा भेलै कछुआ, काम करे हचुआ, बान करे भाचुआ, धान करे सात। गे माय, गे माय। बाबा, बाबा, ये पकड़ ले, पकड़ ले बाबा, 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 बाबा इलाज कर छै, मारै छै। इलाज कर गोटा पकड़ के बाबा यौ, यौ, ई की करै छै? दीदी, इलाज है ना? इलाज ना करै छै। इलाज। देखियौ, देखियौ, शांत भऽ गेलै। आगे में भऽ गेलै। बाबा यौ, बाबा, ई की कहले? हर एक दल के हमरा बेटा के मुंह पर। बाबा रे बाबा। बाबा। बेहोश भऽ गेलै की? गिनिया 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 ये की भऽ गेलै ये? नहीं करै छै। अहाँ बुझै नहि छियै, जेना डॉक्टर दवाई दै छै ने तऽ बेहोश नहि भऽ जाइ छै, एनाहिते बाबा के पात गेल छै। उठ। बउआ केहन छी? उठ। मम्मी गे। अरे बेटा रे, ठीक छै रे बाबू, रे बाबू रे, रे तोरा तऽ मिर्गी आराम छै गे। रे, हम सब उठा के तोर 4 लाख अहाँके ना। हाँ बाबा, बाबा। बाप रे बाप, गिनिया के हमर दियादनी तऽ हमरा से घोचिया मार के केस कट्टा छोड़ा नेने छी। हाँ? आब एकरा- आब तैयो एहन पड़ैली संगे के नहीं। हम चाहै छी कि जेहने अपन बेटा तेहने कहै छी गोतिया के बेटा। बाबा किछो एहन दियाउ जे कछुआ हमरा जाउ के सब दिन लाई मिर्गी उतर जाउ। हाँ बाबा। देलियै ने। रे म्या रे एता एतैया दऽ देलियै ने। एतैया। एहन किछु दियौ बाबा कि जीवन में ए, सुन। मिर्गी एने घुर। सुन। एने घुर। हाँ। बाबा के पाद में हाँ। हर तरह के रासायन बूटी मिलल छै। बाबा। चारों तरफ के जते और गांव सब छै ना, हाँ, से सब भीतर में छै। एकरा मुंह में पाइप देलियै ना, हवा छोड़ देलियै ना, वो हवा डायरेक्ट भीतर तक चलि गेलै। बाबा। हाँ। अहाँके ए बौआ सुनू ना, बाबा के देखो ना कलर बाबा छुए छियै। नहि नहि, एहि दुआरे। बाबा, जब अहाँके पाद में एते कथी छै? शक्ति, शक्ति। शक्ति छै। हाँ। तऽ जकरा मुंह में हाकि दैत होबै तऽ टीबी कैंसर है ना भाग जाइत होबै। कैंसर जकरा रहै छै ना, तकरा हाकि कऽ ठीक कऽ दै छियै। आ जकरा मिर्गी रहै छै ना, आ कहिया नहि उड़तै? हाँ। नहि उड़तै ने कहिया? नहि, एकदम। ठीक छै। बाबा ए प्यार बाबा अथी लगै छै लाइ। पेट दुखाइया, भूत प्रेत लगैया, हाँ, तऽ अहाँ लेने जाउ, हम पाइप के दऽ दै छी हाथ में। ना, ना। बाबा। बाबा, एकरा बाप के जे छै हाँ। से ओहिना दुनू पेट, दुनू बगल से पेट निकलि गेलै हँ। निकल। हाँ, हरदम फुल्ले रहै छै। लऽ कऽ किया नहि? छाती दुखाइ छै। हाँ, छातियो दुखाइ छै हमरा आब बेटो। ठीक भऽ जेतौ, आब आब भऽ जेतौ। एकरा भऽ जेतै ने बाबा? हाँ, एकदम एकदम ठीक भऽ चलू जेतौ। चलू दीदी, चलू। अच्छा, कनि हमरो काम करै छी बाबा। हाँ, कुछ। कहलू कि हम तऽ रोज बीड़ी सिगरेट पिए छियै, हाँ। तऽ कभी भी कैंसर के बीमारी भऽ सकै छै, तऽ अहाँ एक्स्ट्रा में जे हमरा कनि हगवास दऽ देतियै हाँ। तऽ बड़ नीक होत। ए, उ तऽ जहिया कहब हमे हाकि देब मुँह में, चलो। कहै छै नहि, नहि। दारू गांजा पी कऽ वा तो इलाज करवावे बाबा। चलू गे my. Cancer चलू, तऽ कछुआ, जेतौ ना। चलू। हाँ। दियौ दियौ। ए तऽ बाबा अपन अरे, ले। बाबा। एकरा की करबै? ई जे छै ना, हाँ। 7 दिन तक एहिमे से 2-2 गो दाना हाँ। भोर साँझ खिया दिए। एकरा खिया दे, आब मिर्गी नहि ने एतै कहियो। कहियो नहि एतै। गोर लगै छी बाबा। कैंसर पाकि जेतौ ना तब अइहा। अच्छा, ठीक। बाबा गोर हाकि लगलै। देतौ। गोर लगलै। छै धोचिया के जलमल के। नहि नहि टीबी नहि कैंसर भौजी, कहाँ भऽ चल, जाइ छै? नहि एना नहि कर। जय सद्गुरु, बाबा जय के देखिए सद्गुरु। पाप छै। हाँ, जय गुरुदेव। हाँ। गोर लगै छी। कहलियै बाबा, हाँ। हमरा किछु देती, हम दुबरायल जाइ छी, मन होइया कि मोट दाँत रहै छी, देखै छी लिखली करै छी हम, तऽ कनि किछु पढ़ के दिअ ने हमरा। बेसी मोट हेबा तऽ दिक्कत हेतौ ना, मोहल्ला में ककरो से झगड़ा होइ छौ? से तऽ हम नहि लड़ै छी, तऽ बस भाते नहि पचै छी बाबा। से बात छै? ओ सब दिन। और मोटेला चाहै छी? हाँ, और दे दिअ ना किछु हमरा। ताकि अड़ोस पड़ोस में जते भैदाही सैदाही सब हेतौ। हाँ, कते के बेटा के गरर के खा दै छी भोरे उठ के। सबके दिअ उठा ना। उठा पटकी सएह ने? दिअ ना। ताहि दुआरे मोटेला चाहै छी? हाँ, तऽ बुझिते छी, दिअ ना। अच्छा, दै छी। जय गुरुदेव, जय जाम घट शाम घट शाम घट शाम घट। हाँ, ऊपर जाओ, नीचा जाओ, आगल जाओ, बगल जाओ, सामने। मोट मोट सात मोट सात मोट सात ले। आ बौआ जाउ तऽ बाबा। हाँ। कहलियै डाइन पर नहि सिखबै छियै? हाँ, डाइन पर सिखबै छियै आ ना। छौड़ा के हम बल दिअ ला चाहै छी, गोका छौड़ा जे बोहक पोता छै। देह तो दुश्मन के बच्चा। दुश्मन के बच्चा छै तऽ दुश्मन बच्चा के कथी ला लऽ के एली? हम किया लऽ के एबै बोहक पोता के? तऽ अपने आबै गेल मौकिया के आदमी के सामने हमरा। सुनू ना। हाँ। बेटा के लऽ के कहियो हमरा बजाउ ना तऽ हम अबै छी डाइन पर सिखा। सुन। हाँ। सावन के अन्हरिया जे हेतै ना, हाँ। सावन में जे अन्हरिया आबै छै, हाँ। ओहि अन्हरिया में 12 बजे राति में अच्छा। तू चलि अइहा हमरा लग। हाँ। सीख लेबै। हाँ, लेकिन एकदम से नहा धो कऽ पवित्र भऽ कऽ। हाँ हाँ। हाँ। ठीक छै। आ ई लाल साड़ी पहिर कऽ नहि अइहा। केहन पहिरब? लाल छोड़ि कऽ जे साड़ी हेतौ, कारी हेतौ तऽ कारी पहिर लिहे। ठीक छै डाइन बाबा। सिखबी ना? हाँ, बेफिकर रहू। हाँ। हाँ, डाइन पर सिख। जो। शैम्पू से नहाबै या टेम्पू दऽ के फट से चलि आबै। हाँ, गोर लगै छी। एकदम खुश रह, जो जो। कहलकै घंटी। घंटी जखन बजा दै छै तखन तऽ केहन केहन भूत पिचास जे बीमारी रहै छै सब दूर भागल रहै छै। तेँ ने कहलकै जे एहि घंटी भगतके घंटीके नाम जे छै से पचकोसी दसकोसीमे छै। ई मिर्गी कथी छै? अरे हम तऽ मंत्र मारै छै तऽ पेटमे बच्चा दऽ दै छै, तते पावर छै। जय जय गुरुदेव, जय जय गुरुदेव।